सब बहुत सुंदर समय पर बैसलो हन, बहुत नीक अवसर पर बैसलो हन। वाह वाह के पूरा टीम के तरफ से मिथिलावासी के दिवाली के हार्दिक शुभकामना। तो अपना सबके आइ जे छै से शेर के माध्यम से किछु मिथिलावासी के कहबाक चाही आ नीक बात में कहबाक चाही, नीक बात में कहबाक चाही, नीक बात में कहबाक चाही, नीक बात में कहबाक चाही। तो सब कही जाइयो जय माँ दुर्गा, जय माँ काली, जय माँ दुर्गा, जय माँ काली। अब मुबारक हुआ सबके, शुभ शुभ दिवाली, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। वाह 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 वाह। की कहलियै अपना सब बाबा एखन? की कहलियै अपना सब एखन? माँ दुर्गा। कोनो बात नहीं, बड़ सुंदर बात। ठीक है, माँ दुर्गा तो याद है ना कम से कम माँ दुर्गा। हाँ, तो आइ सबसे पहले जे छै से साड़ी अपना सब बीच में के राखत? चंदन कुमार राखत, चंदन कुमार राखत, चंदन कुमार राखत। बाबू चंदन कुमार आइ अहाँ कहियौ। अ आ वाह वाह उ उ ए ऐ ऐ ओ ओ अन। देखो कते सुंदर बात रखले छनि चंदन कुमार अपना सबके बीच में, समाजक बीच में। दिवाली रहे या छठि रहे, लेकिन ताहिके बावजूदो हमरा सन सन छोट धिया पुता के, हमरा सन सन बच्चा के पढ़बाक चाही। दिया रे। आब हमर विचार की है बुझलिए, अपना सबके बीच में सबसे बुजुर्ग आदमी है बाबा, बाबा सबसे बेसी बुझै छथिन बाबा। तो अही किछु कहियो है? हमही कहब तऽ हमही कहब। अहाँ बूढ़ भऽ गेलहुँ, बचपन से एखन तक कहिते एलियै हन, कहिते एलियै हन, कहिते एलियै हन, कहिते एलियै हन। अहाँ नहि कहब तऽ के कहतै? हम कहब। अच्छा हम कहै छी। कहियौ। हंसी हंसी देखबो भारत फांसी, माँ मुझे हमरा आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मुझे वाह वाह कोई नहीं। एतबा हम कहब। एतबे टा। और दोसर बात कहू ने, और दोसर बात कहू ने, एहनो बात कहू ने। मंगल भवन या मंगलहारी, मंगल भवन मंगलहारी, मंगल भवन या मंगलहारी, मंगल भवन या मंगलहारी। हमरो कनिया के आबि गेलै बुढ़ारी। बाबा देखो, बाबा खुश भेलखिन, खुश। देखियो देखियो हंसै छै। नहि, हमरा सुनक बात हमरा कहलक तऽ बाबो के मोन में एहन बात छै, हिनको एहन बात सुनै के मोन करै छै। दिवाली के दिन कोनो बात नहि छै। आइ जे छै से कहियो कहियो। सायोनारायण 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 सायोनारायण, इतनी हसीयत हो रही, इतनी रंगत हो रही है। सायोनारायण सायोनारायण। हाथ छोड़ के बात करो, हाथ छोड़ के बात करो, हाथ छोड़ के बात करो, इतनी लंगट हो रही है, इतनी लंगट हो रही है। सायोनारा सायोनारा अपना सबके बाबा के मुँह से की कहै छै एकटा गप सुनऽ चाहै छी जे एहन अगर समय बाबा अबै छै तऽ या अबिते छै कोनो ने कोनो घरमे, बहुत एहन घरमे एहन समय अबै छै, अबै छै आ जरूर अबै छै, कियाकि ई मानव जीवनके बात छै, समाजक बात छै, गामक बात छै, घरक बात छै। मानि लिअ एकटा बात हम पूछै छी, ओहि कालमे कतेक कष्ट होइत हेतै जे अहाँ सन सन बूढ़ माय छै जकरा, बूढ़ बाप छै जकरा, आ ओकरा बेटा कहतै देखियौ केना सुन्दर छलखिन, केना सुन्दर मुँह छलखिन। तऽ ओहि समयमे कतेक खराब लगैत हेतै बाबा, नहि जे की कहै छै बेटा पुतोह कहै छै आब तू अलग भऽ जा, आब तू हमरासँ दूर भऽ जा, हमरा से दूर भऽ जा, दूर भऽ जा, दूर भऽ जा, दूर भऽ जा। केहन मोन लगै छै, वाह वाह सनक मोन लगै छै, बड़ नीक लगैया। ए बड़ सुन्दर कहलक बेटा बेटी, जे अलग भऽ गेल। बचपनो कहलक सेहो बढ़िआँ, हँ अखनो कहैया सेहो बढ़िआँ। तऽ बाबोके मोनमे इएह बात रहै छै, बहुत आदमी बाबू के मोन में बात है दूर पे की हेतै कहना तऽ कोनो बात है, कोनो बात नहीं, हम तऽ असगरो अपन रहब, दुनू प्राणी रहब, खायब पियब, खाना बनायब, अपने खायब, अपने प्राप्त करब, कोनो मतलब राखब। लेकिन फेर ओहिके बाद बाबा, फेर ओहिके बाद जखन अहाँ कनि आओर दूर होइ छी तखनो तक ओ अहाँके नहि कहियै जे हमरा लगमे आबऽ, आ अहाँके आदमीके आब जरूरत यऽ, तखन की करबै? समाज छथिन ना। जी हाँ, वाह वाह, देखियौ कतेक नीक बात कहलखिन। अपना सब आइ समाजके लेल एकटा संदेश देलियै, ओहि सोच शुभकामना से पैघ अपना सब जे दिवालीके शुभकामना देलियै समाजके, अपना सब जे दिवालीके शुभकामना देलियै समाजके, हिनका समाज समाजके हिनके ठाले पूरा समाजके, पूरा समाजके। ओहिमे सबसँ नीक संवाद की रहलै जे सबसँ पैघ छै समाज, सबसँ पैघ छै समाज। तऽ हमरा सबके समाजके लेल काज करबाक चाही, अपना देशके लेल काज करबाक चाही, अपना राज्यके लेल काज करबाक चाही, और चुनौतीपूर्ण काज करबाक चाही, चुनौतीपूर्ण काज करबाक चाही, एकदम से करबाक चाही, खूब करबाक चाही। एकटा अहाँ सबके जमानामे खूब जोरमे चलैत हेतै नहि यौ? अहाँ सब जखन हीरो हेबै अपना जमानामे, अपना जमानामे जखन अहाँ सब हीरो हेबै एकदम बलाट एकदम डमाडम मस्तीमे हेबै, ओहि समयमे एकटा गाना खूब चलैत हैत नहि? ओ छोरी पतर की मारे गुलवा जियरा उड़ि गेलै। केना हम गायब? अहाँके गायल अबैया? गाबि लिअ ने, गायल अबै तऽ। चल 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 मेरे साथी, ओहो ओ मेरे साथी, ले चल कटारा खींच चलिया आही तो आही तो जो इसका न तकलीफ न हो, आही तो आही तो जो उसका न तकलीफ न हो। ओ पगला, आहा, ओ पगला, ओहो, ओए पगला, ओए पगला, ओए पगला। बाबा आब जे छै से सब आदमी अपन अपन घर पर जेतै, इहो फटक्का फोड़तै, ओहो फटक्का फोड़तै, ओ फुलझड़ी चलेतै। राजू तऽ किछु करबे नहि करतै। राजुओ कुछ करता। की करबै राजू अहाँ? कहियो कहियो राजू की फटक्का फोड़बै, फटक्का फोड़बै। वाह वाह वाह। फोड़तै, अहाँ की करबै? छुरछुरी फोड़बै। अहाँ की फोड़बै? छुरछुरी फोड़बै। कुल छुरछुरी, कुल छुरछुरी फोड़बै। नाम छुरछुरी, कुल छुरछुरी। बाजू बाजू। आँय, बलका बलका वाला छुरछुरी फोड़तै। एक नंबर गप। अहाँ की करबै अभिषेक कुमार? सीखू। हम तऽ अपने के जायब झंझारपुर सचिन सने। हाँ, दुनू गोरा मिल के फटाका लेब। लेब। आबि के चौबटिया पर एकदम चरचरा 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 फोड़ब। अहाँ की करब यौ? फटक्का फोड़थिन यौ, फटक्का फोड़थिन, फटक्का फोड़थिन आ फटक्का फोड़थिन। वाह, एक नंबर गप। अहाँ की करबै? फुलझड़ी फोड़तै, फुलझड़ी फोड़त, फुलझड़ी फोड़ता, फुलझड़ी फोड़ता, बाबा फोड़ता। अहाँ की करब यौ बाबा? हम धिया पुता के मना कर। बहुत नीक बात, बहुत नीक बात। ई कहथिन जे फटक्का नहि जरा, छुरछुरी नहि जरा, एहिसँ नुकसान छै देश के, आर्थिक रूप से, शारीरिक रूप से, मानसिक रूप से, हर रूप से। फटक्का फटाक, फटक्का फटाक, फटक्का फटाक, फटक्का सब फोड़तै, लेकिन कमे फोड़तै, कियाकि फटक्का फोड़ला से ध्वनि प्रदूषण होइ ओहिमे से छै। धुइयाँ फेकै छै। बुझलियै? तऽ से नहि करबाक छै। बाबा जे संदेश कहलखिन जे फटक्का कम फोड़ि कऽ हुक्का लोली रे लोली, हुक्का लोली रे लोली, हुक्का लोली रे लोली, आ चल बबना टोली रे लोली, चल बाबा टोली रे लोली, हुक्का लोली रे लोली, हुक्का लोली रे लोली, हुक्का लोली रे लोली। पूजा कहियो कुछ अपने गाँव। कहीं वाह वाह वाह, बाबा कतै नहीं गप करथिन। हुक्का लोली ले लोली, हुक्का लोली ले लोली, हुक्का आ चलू उमरो चमर टोली। वाह वाह।